कथी खातिर झर झंझट है एक रत्ती चाय बनबै में लेट भए गेलै तै खातिर 10 मिनट नै लेट रुकि सकै छै कोनो हम कहलियै सर्विस में पान छूटल जाइ छलै बुढ़वा बुढ़िया के से साहब के सब पीयल छै भैया त पीयल छै त टाइम बनाल छै 8 बजे ओकर टाइम छै पीने घड़ी 8 बजे से भीतर में चाय पिए छै हमर बाप भनसे करतै त कनी लेट और भात कनी लेटो से खेलके लेकिन चाय टाइम पर ओकरा चाही 10 मिनट अगाड़ी पछाड़ी नै भए सकै छै पछाड़ी भए सकै छै पहिले लेकिन अगाड़ी नहीं भए अगाड़ी नहीं भए सकै छै एहनो कोई बात भेलै या तबियत खराब भए जाय कि अपना से बना के बुढ़िया तबियत खराब हेतै त बुढ़िया छै ना तबियत नीके छै उ चाय खातिर भी उठल छै अंगना में चाय वएह बात त कहै छी जे चाय खातिर जे भी उठल ये एक भिनसर उठै छै हमर बुढ़िया गोहाली से लए के अंगना घर सब चीज कए के ताबत तक ओतबो नहीं करतै त नया धया छै की करतै इहा गोबर कर छै कहियो नहीं केना छै हमरा घर में की बुझल तू नहीं केना छै त ना करऽ पड़तै ना वहे न का जे चोखिया बात जे एठना दै छी ऐ एकटा बात सुना कहबी जे ना छै दै गए ढंग से चल नहीं रा सो केना अहाँ बुझै छी ओकरा कहबै कि नहीं कहबै हम कहबै तू एल ह चढ़बै ने बाजार में त क्या बजा चाय पिए छ बाजार में रहै छै बाजार में 7 टाइम पिए छै अहाँ दुइयो टाइम के क्षमता है अहाँ का नहीं ई की बजे छै हमरा की कहै छी त कहै नै छै तोरा दौड़ल आबै छै कहल दौड़ कहब अहाँ आर लगल बियाह करे बखत में केहन के तू पैर पकड़े ल अखन केहन जवाब नै छै कहियो न केना छै नहीं केना पढ़ैत पढ़ैत स्कूल में जमा गेला ओहिठाम चलि बियाह भेल छोड़ दे तोर कब भैया नहीं कहियो केना या ना त एकटा नौरी के न लगा देलियै एठना के कर हां करै छै कहै हमरे बियाह नौरी लगा के पठा दे हां जे नौरी के न लगा देलियै हां आ रुपैया लैत कला से सोचना यो केहन के भीख मांगा त गनै छै लगा लगा गनै रुपैया लैत कला सोचना रहियै जकरा डीह नै छै अलानी में बसल छै से त रुपैया गनै छै हमरा भगवान के दया से कोन चीज के कमी सब चीज के पूरा य कोनो चीज के कमी छै आ पैसा नै य घर में लोगे पैसा ला के विवाह शादी करै छै उ सब करै छै हमहीटा नै करै छी मलर मलर पाल उड़ै छै आ मलर के देह पर खाल उड़ै खाल उड़ै छै ए बाप रे कहै छै मलर मलरे रहतै हां लोगे के पैसा ला के मलर रहतै सही जाइ छै ने मलर बुझ राखने छी लेकिन ओते बात बुझ लियो करै ले सब काम करते लेकिन धीरे धीरे करते आ एक बैगे कहबै जे चल जाओ अहाँ कदवा मत भात या दाल आ तरकारी आ चाय एके बेर हेतै नै नै हेतै एके बेर ओहो सिखैत सिखैत सिखते बेटी ककरो हुए ओहिठाम गड़बड़ नहीं रहै छै जब विवाह शादी होइ छै उ परिवार ओकरा नीक आ बेजा बनबै छै आहे ल फोन एलियै ओकरा समझाबै के ओकरा मन बढ़बै अहों आर के समझाबै छी हमरा की समझाबै समझाबै समझेबै ना केना बुझबै हमरा की समझाबै छै हमर हमरो को कोटना गलती है पर वचन दै छै कोटना गलती है से कहू एक गोड़ा के यदि 10 मिनट लेटे भए गेलै त एक गोड़ा लेट भेलै कथी एक गोड़ा खिसिएबे करै छै त दोसर गोड़ा कलर आर भए गेलै आ तीनू गोड़ा भिर जाइ छै ई कोन बात 7 गोड़ा के एक मुंह में जवाब दैया टोल पर से कोई पर पड़ोसी चलि आबै छै ओकरो नै छोड़ै छै छोड़ते केना के गलती नहीं करते त छोड़ते कथी ले या शिक्षा देना छै ओहि ले पढ़ेलियै लिखेलियै गलती नहीं करते त छोड़ते कथी ले सुतल छै आ गलती नै भेलै सुतल छै चाय नै बनलै उ बात नै होइ छै गे सुनि कहै छी एकेटा बात छै जे छी बाजार के लेकिन गाम घर में बियाह भेलो सिस्टम गाम घर जका चल की हेतै 10 मिनट सब काम छोड़ के पहले ओकरा चाहिए बना के दे कहलियै पहले चाय बना दियो यहाँ 2 घंटा लेटे में खाना दे दियो ने गाँव त कामे पर काम कामे पर काम ठीक से करबी की त ओहिना होइ छै अपना घर में काम करे ला जाइ छै भाजी से पूछियो ना नहीं करै छै अनकर काम अपना घर में नहीं करै छलियै एकना त ई सब चीज तोरे छियौ दोसर कोई के छियै ले जेतै कोई तोरे छौ सब कुछ तै दुआरे से दे गे आइ हमरा फोन केली त हम एलियो आ काल्हि हम नहीं एबो किया तऽ तोरो घर परिवार अपन भए गेलो ना हम कथी ले जेबो एहिना घुरि घुरि हम एक्शन लिअ सकबै हम तोहर प्रतिपालन कर सकबो जैठना ने कहा कहे वाला तैठना कहा कहि के ओकरा लाबै के अखनी कोन जरूरी नै फोन केलियै सब माइदी भीड़ गेलियै तै खातिर बूढ़ नहीं रखना छियै अपना पैसा कहते बुढ़वा बुढ़िया के बुढ़िया अपनो चाय बना लेते यो भैया हां त कहते लेकिन बोली में कोई दिलासी नहीं छै ठाढ़े बजैत रहै छै अथी रक्षाबंधन दिन आबऽ दिअ नहीं जा रहते हमर के दियादी में मर गेल छै नहीं हेतै एबरी दे अरे तो ई के नहीं त मर जाइ छै हमरो के दर दियाद में त कोनो शुभ काम नहीं होइ छै हमरो धर्म कर्म सब रेखा रेखी हमरो के नहीं धारै छै नहीं वह पार पाबनि हमरो के अहाँ के नहीं धारै छै हमरा धारै छै यहाँ के धारै या यहाँ चलि जा त हमरा धारै नहीं कोनो बात हमहूँ आबि गेल लेकिन बन्हा सकै भेलै यहाँ चलि जा उ लेकिन भए गेलै लेकिन जा रेखी कहलक आ चलि जला ले चल जेबै कि रुकबै रहबै 2-3 दिन चल जेतै जेबै कना देखिए भगवइयो पर कते सुरता से नै हम कहलिए कोनो काम करे त फोन केलके इमरजेंसी तुरंत चलि एलै अपन कामो देखऽ पड़तै। ई पेला से रहे नै काम ऑफिस के काम से जाइ छलिए आब कहलिए भेट के नै जाइ छी त भेट के नै जेबै की रुकबै आब कहलिए उ काम करबै रहबै जाइ छै त व्यवस्था क जरूरी नै छै रहे वाला अथी की छोड़ न दे बाप कते लगल रहबी त उ कते कहै छै अथी करबी। बाबू के घर से डोली निकले छै आ पति के घर से अर्थी अब ना कुछो बीत जतो एकटा बात सहीए कर न भाई तक नहीं आबियो सहीए रहै छै एगो सब टा भीड़ जाइ छै आकरोर के त प्रतिष्ठा त नहीं है लेकिन हमरा त छै बूढ़ा सुन तो फेर दरबर दे प्रतिष्ठा नहीं छै हमरा आर के गाछ खानदान के नहीं छै कथी ला आग में पेट्रोल दै छै बोलो सर बुढ़वा सुनत त बैठो न जा अखनी यहाँ बड़का छै त अपना घर में छी हम छोटका छी त अपना घर में नहीं बजे सब लागत नीक बात हम यहाँ के बहन छी त हिसाब से छोट छी तै दुआरे सही समझाबै छियै न तू एहन एहन बात समझेता ऐसा को प्रतिष्ठाहीन छै से नहीं कहलिए अहाँ के सुने में अपसेट भए गेल। हां का नहीं गेल हम ऊंचे सुनै छी से नहीं कहलिए जे यदि उ सब के परेशान नहीं जाइ छै व्यवस्था करै ल व्यवस्था करै ल कान मटक रहै छै एते कान जाबो रहतो ओत तावा कान हमर ओहित ना रहतो हमरा काम छै बुझली हे त ले जो त हम उ काम क्या का त तुरंते आबियो फोन करबो नहीं नहीं आबियो फोन करबो हम। बाप रे हमरा त लगै छै कि ए घर अंगना में एक क्षण न मन है से रही हमर घरवाला त कुछो बुझबे न करे छै बजर खसुआ भरि सा जिंदगी भरि कमा कमा वएह भाय के भौजाई के आ बाप के my के तारलकै भरलकै खोछा में के देलकै भरि के आ वएह भतीजा के आ भतीजी के मगर कतबो दिमाग नहि रहते इतना से कमेलकै त की करे छै भाय भौजाई कल पैसे खाइ छै पैसे खाइ छै कोन घर या दुआर मकान या बिल्डिंग बनेलकै जिंदगी भरि डेली पंजाब या खटे खटे हमर घर वाला के कोट टूटि गेल यऽ आ कनियो ने तैयो ने बुढ़बो टा बुढ़िया नहि अथी करलकै ममत नहि लागलै बुढ़बा बुढ़िया के आ टोल पर के पड़ोसिया अड़ोसिया महिला सब हमरा बजन नहि छै से भैंसुर के बेटा बेटी के अथी बीमा कए देने कथी भेलै चलि एलियै कतऽ गेल रहियै बजर खसुआ निर्लाजा नहि ए पानि पड़ऽ लगलै आधे बड़ा काटलिए की कहब हमरा देह में त खून जका खौलै छै अधन जका कथी भेल कथी एकटा बात बुझिए से बाप रे अड़ोसिया पड़ोसिया लोग त बजऽ नहि दै छै हमरा ई ए त कथी भेलै नहि बजऽ दै एहन काम भेल जे अंगना में नहि एहन काम अखन बाप बुझना यऽ आ बाप बुझना है त कहि दे बाप के भीतरी एते चंडाल यऽ न से चंडालो से चंडाल my के बाप कहियो ए त स्पष्ट करू न बाप यहाँ त कतऽ कतऽ चलि गेलियै त जबै नहि त कथी करबै हमरा टोल में घर से एते नहि निकलैत रहियै त हम कोनो बात नहि बुझै छलियै मगर आइ घर से निकललियै न त लोग हमरा बचऽ नहि दै छै कहै छै कि तोरा भैंसुर के 3टा धिया पुता छौ तीनूटा धिया पुता के नाम पैसा फलाना छौ पैसा राखै छौ तोहर घर वाला सेहो बात सब ए भैया हमरा से कोनो चीज लाज करै छै ये सब सब बड़का चीज छै पैसा पैसा के मामला में अहूँ नहि पड़ब घर बिगाड़े के रहे छै न समझ बनल छै न अपना घर अंगना में लोग सबके नहीं देखल जाइ छै नहीं ये ई गप हम नहीं मानब ई गप नहीं मानब से पूछू से पहिने अपना आर के नीक नीक उदलाइब के खाइ छै ने इतना के अड़ोसिया पड़ोसिया के जलन उठै छै ज्यादा उठै छै लड़ाई लगबै बाते नहीं अहाँ बुझै छियै लड़ाई त लगबै छै जिंदगी भर कमबैते छै न कहियो बैठल रहै छै हम कहिया घास बोरा लए के हमरा देखल जेतै खस्सी बकरी के बकरी दुआर पर जकरा मुंह में बोल खस्सी जे बेचै छै कै टका भए दैया गार्जियन छियै भैया त वएह ना चलबै छै ए कनिया के जे दुख भेल जे शरीर में त कै टका देलक भए दवाई करे ल से त हमरा कहलकै रो तोरा ल अपने हेतौ पैसा हमरा ल कहाँ छै पैसा जब कहलक अपने हेतै त ओते पैसा हम करै छी तीनूटा धिया पुता के बीमा केना छै पैसा के कहलक के कहते अड़ोसिया पड़ोसिया हमरा कहलकै ई गप फेकने बौ कहलकै हमरा कहते की अहाँ नहि कहि देब उ छोड़ा फेकना कहल हां ए तब मगर अहाँ के हमरा पर विश्वास नहीं है त अपना बाबूओ से पूछ लिअ my से पूछू नहीं पैसा त हम देखियो हे कहू त अखन हम ही गेलियै देखबै ल देलक पैसा 8 बरस में हम गेलू दिल्ली भाग के त 16 बरस जे चढ़ले हमरा 8 बरस लगातार खटली तब अखन घरो बनल रही त बिल्डिंग बनल रही आ सबटा पैसा लाबि के भैया के देलियै तकर बाद एलियै विवाह जे केलियै 23 साल हम 3 साल पर गेल रही टूटल जाइए हम जे बात सुनू न की कहब हमरा त बाबू लगै छै नहीं हमरो बुझ पड़िए पैसा त बड कमेलियै हे लोक के पैसा कथी पैसे खाइ छै अंगना में सब आदमी कते परिवार छै। अइ तऽ 1-1.5 बीघा खेतो छै ने अपना सब गोरा के, तऽ वही से तऽ मेंटन बाबू गो। ओ बाबू की भेलो कथी के हल्ला? तोरा नहि ससुराल जाइ छौ ओतऽ से द्वार पर से? बाप रे बाप, एक मिनट में तऽ छौड़ा तरबा ऊपर कए दै छै। जल्दी आ एतऽ my गे। बोला बुढ़िया कतऽ गेल छै गो?